आइपिएस एजुकेसन हब, जनकपुर धाम 12, रारबा क्याम्पसको पछाडि। यहाँनिर शाखा अधिकृत, नायब सुब्बा तथा खरिदार, विद्यालय निरीक्षक, प्रदेश र स्थानीय तह चौथो र पाँचौं तह, शिक्षक सेवा आयोग, मावि, निमावि तथा प्रावि, नेपाल प्रहरी तथा अनुसन्धान, शिक्षक लाइसेन्स, वन रक्षक, नेपाल राष्ट्रिय बैंक, नेपाल बैंक लिमिटेड, कृषि विकास बैंक, कम्प्युटर अपरेटर, शाखा अधिकृत, नायब सुब्बा तथा खरिदारको कक्षाहरू भइरहेको छ। त्यति मात्रै होइन, नेपाल विद्युत प्राधिकरण तथा राष्ट्रिय वाणिज्य बैंक लगायतका सबै सार्वजनिक संस्थाहरूको विशेष तयारी पनि गराइन्छ। हाम्रा विशेषताहरू: नेपालकै उत्कृष्ट तथा दक्ष प्रशिक्षकहरूद्वारा प्रशिक्षण गराइने, दैनिक नमुना परीक्षा तथा फिडब्याक उपलब्ध गराइने, रिकर्डेड भिडियो तथा उत्कृष्ट ह्यान्डआउट उपलब्ध गराइने, फ्री लाइब्रेरीको व्यवस्था उपलब्ध गराइने, मोडर्न टेक्नोलोजीको प्रयोगद्वारा प्रशिक्षण गराइने, एक्स्ट्रा मोटिभेसनल क्लासको व्यवस्था, जेहेन्दार, महिला तथा शारीरिक अशक्त विद्यार्थीहरूलाई विशेष व्यवस्था, कमजोर विद्यार्थीहरूको लागि छुट्टै एक्स्ट्रा क्लासको व्यवस्था। आइपिएस एजुकेसन हब, जनकपुर धाम 12, रारबा क्याम्पसको पछाडि। सम्पर्क 97 6 93 84 666, 98 2 58 24 765, 97 6 44 96 111 र 98 1 86 43 312। नमस्कार, टीवी टुडे विशेष में आइ हमसब गुरु पूर्णिमा लऽ कऽ आबि चुकल छी आ विशेष कऽ कऽ जे छै से हमसब गुरु पूर्णिमाके अपने सबके आइ कोन रूपसँ आइ मना रहल छै जनकपुर धाम के श्रद्धालु भक्तजन सब, तऽ हमसब अखन ऐतिहासिक मन्दिर जानकी मन्दिर लगमे उपस्थित छी आ सम्पूर्ण गोटेके जे छै से अपने सबके गुरु पूर्णिमाके हार्दिक मङ्गलमे शुभकामना सेहो व्यक्त करऽ चाहै छी। अखन हमसब ई जानकी मन्दिरमे उपस्थित छी। भोरेसँ जे देखल जाइ तऽ अखन जे जनकपुर धामके विभिन्न जे गंगा सागर मे जे नहा कऽ स्नान कऽ कऽ श्रद्धालु भक्तजन सब अखन विभिन्न जानकी मन्दिर लगायतके मठ मन्दिर सबमे जे छै से श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति देखल गेल छै। विशेष कऽ कऽ जे जानकी मन्दिरमे एहि दुआरे केन्द्रित रहैत अछि किएक तऽ ई जानकी मन्दिर जे कही ओना तऽ ई एकटा केन्द्र बिन्दु छै आ ई जानकी जी लऽ कऽ ई प्रख्यात अछि मिथिलाञ्चल। तऽ ई एकदम जे पौराणिक कालसँ जे ऐतिहासिक जे छै से ई गुरु पूर्णिमा जे सम्पूर्ण आदमी अपना जे शिक्षा दीक्षा लेने रहै छै गुरुके, हुनका जे छै से आइ विशेष कऽ कऽ पूजा करै छथिन। ओना तऽ गुरुके सब दिन स्मरण कयल जाइ छै, गुरुके सब दिन जे छै से आदमी सम्मान करै छथिन, हुनका पूजा कयल जाइ छै, लेकिन विशेष कऽ कऽ जे ई गुरु पूर्णिमाके दिनमे जे छै से आइ हुनका सबके मिष्ठान खुआ कऽ कही जे हुनका एकदम प्रकारसँ बनाकऽ जे छै से खुआएल जाइ छै। तत्पश्चात हुनका नव वस्त्र जे छै से देल जाइ छै आओर दक्षिणा सेहो देल जाइ छै। आइ एकटा इहो चीज देखल गेल छै जे वेद पुराणमे उल्लेख कयल गेल छै जे गुरु मन्त्र जे आदमी अगर नहि लेने छनि तऽ ओ किछु अगर दान करथिन तऽ हुनका पुण्य जे छै से नहि भऽ सकै छै, से एकटा ई वेद पुराणमे जे छै उल्लेख सेहो कयल गेल छै। ताहि दुआरे जे छै से आदमी सब जिनकासँ अगर श्रद्धा मानै, स्वेच्छा मानै, तऽ ओ आदमी जे छै से गुरु मन्त्र जे छै से लऽ लै छथिन आ आइके दिनमे जे छै से अपना गुरुके पूजा पाठ कऽ कऽ हुनका चरण जे छै से धोअल जाइ छै, चरणके पानि देहपर छिड़कल जाइ छै आ हुनका एकदम जे पूजा पाठ कयल जाइ छै। कहै छै एकटा सहीमे कहावत छै जे वास्तवमे देवता जे छै से आदमीके मनुष्यमे के शरीरमे वास करै छै, ई कतहु झूठ नहि छै। ई देखलाके बाद ई बात सत्य छै, किएक तऽ जे आइ गुरु पूर्णिमाके दिनमे एकदम भगवान जकाँ जे छै से पूजल जाइ छै अपना गुरुके। केओ अपना आइ जे शिक्षा लेने छथिन ओही गुरुके जे छै से विद्यार्थी सब पूजा पाठ केलथि, लेकिन विशेष कऽ कऽ जे आइ गुरु मन्त्र लेने रहै छथिन, जे दीक्षा लेने रहै छथिन, तऽ आइ विभिन्न मठ मन्दिरमे जे छै से भीड़ भाड़ देखल जाइ छै। तहिना एखन जानकी मन्दिरमे एहिठाम एकदम विभिन्न ठामसँ जे छै से आइ विशेष कऽ कऽ भारतके कही विभिन्न कोन कोन सा आदमी सब जे एहिठाम जे जानकी मन्दिरके महन्थसँ जे दै जे दीक्षा लेने छै ओहो सब आइ आबिकऽ जे छै से जानकी मन्दिरमे दर्शन केलाके पश्चात अपना गुरुके पूजा पाठ कयल जाइ छै। विभिन्न मठ मन्दिर सबमे जे छै से आदमी सब जिनकासँ श्रद्धा भेल ओहिठाम जाकऽ जे छै से ओहि साधु सन्तसँ लऽ सकै छी। कतेक आदमी अपना मम्मी पापासँ सेहो लै छथिन, जिनकासँ श्रद्धा बनै ओहिठाम जाकऽ ई गुरु मन्त्र लेल जाइ छै। तऽ अखन हमसब ई जानकी मन्दिरके अपने सबके दृश्य देखायब जे एकदम एहिठाम भीड़ भाड़ छै। जानकी मन्दिरमे दर्शन करबाक लेल श्रद्धालु सभक जे उपस्थिति एकदम बढ़ि रहल अछि। देख रहल छी जे एकदम जानकी मन्दिरके गेट लगमे ओतबे भीड़ भाड़ छै। तऽ हमसब विशेष कऽ कऽ जे एहिठामके श्रद्धालु सब आयल छथिन हुनका सबसँ बातचीत करैके प्रयास करब जे आजुक दिनके कोन रूपेणमे ओसब लै छथिन, कोना कऽ कऽ गुरु पूर्णिमा मनबै छथिन, कोना अपना गुरुके पूजा करै छथिन। तऽ विशेष बातचीत जे छै से हमसब एहिठाम श्रद्धालु भक्तजन सब आयल छथिन हुनका सबसँ बातचीत करैके प्रयास करब। की नाम छै? हमर तारा देवी। कतऽसँ आयल छै अपने? बिहारसँ। बिहारसँ आयल छै, एहिठाम दर्शन करबाक लेल? दर्शन करबाक लेल पहिले बेर एलहुँ हन। पहिल बेर एलहुँ हेँ। गुरु मंत्र अपने लेने छियै? हँ, गुरु मंत्र लेने छी। किनकासँ लेने छियै? हमर अपना खानदानी गुरुसँ लेने छियनि। खानदानी गुरुसँ। की सब करै छियै आइ गुरु मंत्रके दिनमे? तऽ हमरा छथिन नहि गुरु महाराज हमरा सामनेमे, तऽ हुनका नामसँ अपन पूजा पाठ धूप जोत जोतबत्ती जरेलहुँ, आओर की अगर करी। रहितथिन तऽ कोन रूपसँ हुनका पूजा पाठ करितियनि? आब रहितथिन तऽ हुनका तऽ बहुत रूपसँ पूजा पाठ होइ छनि, कपड़ा लत्ता मर मिठाइ दक्षिणा सब दऽ कऽ हुनका पूजा होइ छनि। हमरा सबके हर जग परोजनमे गुरु महाराजके बजायल जाइ छनि, हुनका पएर धोअल जाइ छनि, चन्द्रोगत लेल जाइ छनि, सौँसे घर छीटल जाइ छनि, अपने लै छथिन जे मन्त्र लेने छथि, आ तब हुनकर पाँचो टुक कपड़ा दऽ कऽ खुआ पिया कऽ हुनका विदाइ कयल जाइ छनि हमरा सबके गुरु महाराजके। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि एतेक महत्वपूर्ण जानकारीके लेल अपनेके। हमसब तहिना दोसरो आदमीके राय लेबऽके प्रयास करब। की नाम भेलै अपनेके? ममता कुमारी मंडल। घर कहाँ छै? भरपुरा, लोहरपट्टी नगरपालिका 8। आ आइके दिनके कोन रूपमे लै छी अहाँसब? आइ जे छै कथी कहै छै गुरुजीके पूर्णिमाके दिन छै, गुरुजीके दर्शन करैके दिन छै, जानकी माताके दर्शन, सब सब देवी देवताके दर्शन आओर गुरुजीके दर्शन आशीर्वाद लेबैके जरूरी है आइ। कतेक दिन पहिने अहाँ गुरु मंत्र लेने छी? हमरा जानकी जानकी नवमी लेलियै गुरु। किनकासँ लेने छी अपने गुरु? श्री पुष्पभूषण दास जी प्रभु जी से, एस्कॉन मंदिर से। अच्छा, ओहिमे की सब करै छी आइ गुरु पूर्णिमाके ओहिमे जे है से मतलब नियमके पालन करै ला कहै छथिन, पहिने नियमके पालन होइ है तकर बाद गुरुजी अपन कंठी धारित मतलब बनबै छथिन, दै छथिन कंठी। तऽ चारि गो नियमके पालन है, कथी कहै छै लहसुन प्याज नहि खाय पर, मांस मछली पर स्त्री सेवन पर पुरुषके मतलब ओहन व्यभिचार नहि राखैके, सतमार्ग पर चलैके, भगवत गीताके मतलब भगवत गीताके अमृतपान जे है से करैके। केना आइ पूजा पाठ सब केली गुरुके? गुरु दिन आबै दर्शन कऽ के तब गुरुजीके दर्शन करे जाइ छियनि। जी बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। की नाम छै? हमर नाम गीता कापर अछि। आइके दिनमे की सब करै छी भोरसँ अपना गुरुके लेल विशेष तैयारी? गुरुके लेल तैयारी करै छी कि गुरुजी हमरा जे शिक्षा दीक्षा देने छथिन कि मतलब अहाँ अपना हिन्दू धर्मके मतलब हिन्दू धर्ममे सब कोइ अपना हिन्दू धर्मके पूजा करू। गुरुजी इएह कहै छथिन कि हमर भगवान छथिन आओर हिन्दू धर्ममे जते देवी देवता छथिन सब कोइके प्रणाम करू, सब कोइके सम्मान दियौ आ श्री राधे कृष्णा श्री सीतारामके पूजा पाठ करू। आइ गुरुके कोना पूजा करबै? आ गुरुजीके प्रणाम करबै चरणोमे, आओर प्रणामे बहुते बड़का चीज छै। आइ विशेष पूजा रहै छै गुरु पूर्णिमाके दिनमे गुरुके? जी आइ विशेष पूजा गुरुके रहै छथिन, कैलाकि अपना शास्त्रमे बनायल गेल छै। की सब करै छियै हुनका, की सब भेंट करै छियै, की सब दै छियै? भेंट सर सामान कुछ जे अपना इच्छा दिलमे भाव होइ है से प्रदान करै छियै। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हिनका। हमसब एहिठाम विशेष कऽ कऽ एखन जानकी मन्दिर मे भीड़ जुटि रहल अछि, किएक तऽ ओना आनो दिन एहिठाम विशेष ज्यादा भीड़भाड़ आब देखल जाइ छै आ विशेष कऽ कऽ पूर्णिमाके दिनमे सेहो, लेकिन विशेष आइ गुरु पूर्णिमा छै तऽ गुरु पूर्णिमाके दिनमे विभिन्न ठामसँ विभिन्न कोन कोनसँ जे छै से आदमी सब आबिकऽ एहिठाम जे गुरु मन्त्र लेने छथिन तऽ हुनका सबसँ जे एकदम जाकऽ हुनका पूजा पाठ करै छनि, दक्षिणा दै छथिन गुरुके, जते यथाशक्ति तथा भक्ति कहल जाइ छै। एकदम एहिठाम भीड़भाड़ जे छै से देख सकै छी अपने सब जे ई जानकी मन्दिरके ई गेट छै, एखन एहिठाम एकदम श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति छनि आ आइ जानकी मन्दिरमे विशेष दर्शन कऽ कऽ तकर बाद अपना जे गुरुके जाकऽ पूजा पाठ करै छथिन। तऽ हमसब एहिमे विशेष बातचीत करऽके प्रयास करब जे गुरु छथि हुनको सबसँ हमसब बातचीत करैके प्रयास करबनि जे ओसब आइ जे हुनका सबके जे चेली कही जे हुनका गुरु दक्षिणा दै छथिन हुनका सबसँ कते प्रसन्नता महसूस होइ छै, हुनका तरफसँ की ई महत्व छै आजुक दिनके, तऽ विशेष कऽ कऽ जे छै हमसब बातचीत करब। आइपिएस एजुकेसन हब, जनकपुर धाम 12, रारबा क्याम्पसको पछाडि। यहाँनिर शाखा अधिकृत, नायब सुब्बा तथा खरिदार, विद्यालय निरीक्षक, प्रदेश र स्थानीय तह चौथो र पाँचौं तह, शिक्षक सेवा आयोग, मावि, निमावि तथा प्रावि, नेपाल प्रहरी तथा अनुसन्धान, शिक्षक लाइसेन्स, वन रक्षक, नेपाल राष्ट्रिय बैंक, नेपाल बैंक लिमिटेड, कृषि विकास बैंक, कम्प्युटर अपरेटर, शाखा अधिकृत, नायब सुब्बा तथा खरिदारको कक्षाहरू भइरहेको छ। त्यति मात्रै होइन, नेपाल विद्युत प्राधिकरण तथा राष्ट्रिय वाणिज्य बैंक लगायतका सबै सार्वजनिक संस्थाहरूको विशेष तयारी पनि गराइन्छ। हाम्रा विशेषताहरू: नेपालकै उत्कृष्ट तथा दक्ष प्रशिक्षकहरूद्वारा प्रशिक्षण गराइने, दैनिक नमुना परीक्षा तथा फिडब्याक उपलब्ध गराइने, रिकर्डेड भिडियो तथा उत्कृष्ट ह्यान्डआउट उपलब्ध गराइने, फ्री लाइब्रेरीको व्यवस्था उपलब्ध गराइने, मोडर्न टेक्नोलोजीको प्रयोगद्वारा प्रशिक्षण गराइने, एक्स्ट्रा मोटिभेसनल क्लासको व्यवस्था, जेहेन्दार, महिला तथा शारीरिक अशक्त विद्यार्थीहरूलाई विशेष व्यवस्था, कमजोर विद्यार्थीहरूको लागि छुट्टै एक्स्ट्रा क्लासको व्यवस्था। आइपिएस एजुकेसन हब, जनकपुर धाम 12, रारबा क्याम्पसको पछाडि। सम्पर्क 97 6 93 84 666, 98 2 58 24 765, 97 6 44 96 111 र 98 1 86 43 312। तहिना हमरा बीचमे जानकी मंदिरक महंत श्री राम तपेश्वर दास वैष्णव जी छथिन, हुनका संगे बातचीत करबनि। देख सकै छी एहिठाम श्रद्धालु कही कही जे हुनकर शिष्य के कतेक संख्यामे उपस्थिति छनि। हमसब किछु बात करबाक लेल रोकबा देने छियनि। एहिठाम एकदम जे छै से पूजा भऽ रहल छनि। हिनकासँ आइ जे गुरुमंत्र सेहो लऽ रहल छथिन शिष्य सब, जे सब बेर वृद्धि होइ छै। हमसब बातचीत करै छी। बाबा, की कहऽ चाहबनि अपने आइ ई गुरु पूर्णिमाके दिन? आइ गुरु पूर्णिमा व्यास पूजन के दिन होइ छथिन। विश्व भर के हिंदू जते धर्मावलंबी छथिन से सब आइ अपना अपना दीक्षित गुरु के दीक्षा जे नहियो लेने छथिन से अन्य संत महात्मा के, विशिष्ट संत महात्मा के पूजा कऽ कऽ शरणामित लऽ कऽ अपना जीवन के धन मनबै छथिन। आइ के दिन बहुत बहुत पूर्ण दिन होइ छथिन। माने गुरु पूजा जे छै से संसार भरि लोक मनाओल जाइ छै। गुरु मंत्र कतेक महत्व छै ई मिथिलाके कल्चरमे कही, मिथिलामे? मंत्रके तऽ एतेक महत्व छै जे संसारके वशीकरण करै छै। मंत्रमे एतेक ताकत छै, है ना? जेना यंत्रके द्वारा एक पानिके ऊपर चढ़ायल जाइ छै, तेना मंत्रके द्वारा सांसारिक जीवके जे छै साकेतमे वास होइ छै। एहि प्रकारसँ हमरा सबके धर्मशास्त्र उपनिषद सब जे छै से व्याख्यान करै छथिन, पुराण सब, कि जहिना यंत्र द्वारा अपनेके ऊपर पानि चढ़ै छै, तेना मंत्रके द्वारा जीवके जे छै से संसारसँ मोक्ष कऽ कऽ साकेतमे के प्राप्ति कराओल जाइ छै। की कहऽ चाहबनि अपने? एतेक शिष्य सब छथि अपनेके, ओहि शिष्यके लेल की कहऽ चाहबनि? हम तऽ हर मनुष्यके कहबनि जे अपना अपना श्रद्धा अनुसारसँ, एहिमे कोनो प्रेशर आओर ककरो कहलासँ नहि, जिनका पर श्रद्धा होय, विश्वास होय, हुनकासँ दीक्षा जरूर लेबाक चाही। चाहे हमरा हिन्दूके कोनो धर्म होइ, मुसलमानके भी हम कहबै जे अपना अपना जे छै से एकटा अपना अपना जे छै ओकरा समय जेना मौलवी होइ छै, ओकरा समय जेना जेना बहुत महत्वपूर्ण व्यक्ति सब होइ छै, ओकरासँ दीक्षा लऽ कऽ ओहो सब एहि धर्मके अनुकरण कऽ कऽ आओर ओहो सब अपना जीवनके धन्य बनाबै। हमसब विशेष बातचीत नहि कऽ सकलहुँ, किएक तऽ एहिठाम एकदम शिष्य सब विभिन्न ठामसँ आयल छथिन, तऽ हुनका सब सङ्गे अखन आजु गुरु शिष्यके दिन छनि, ताहि दुआरे हमसब विशेष बातचीत नहि कऽ सकलहुँ। तहिना हमसब अखन बातचीत करबाक लेल जानकी मन्दिरक उत्तराधिकारी महन्त रामरोशन दास वैष्णव लगमे उपस्थित भऽ चुकल छी, किएक तऽ एकटा ओ शिष्य सेहो छथिन आओर गुरु सेहो छथिन, तऽ हुनका सङ्गे हमसब हुनकर बातचीत सुनब। पहिले हुनका स्वागत करी। अपनेके स्वागत छै। अहूँके स्वागत अछि। टीवी टुडे सम्पूर्ण परिवारके गुरु पूर्णिमाके बहुत बहुत शुभकामना दैत छी। आ आइ ई गुरु पूर्णिमा छै, अपने एकटा शिष्य सेहो छियै आ एकटा गुरु सेहो छियै, ओहि अनुसारसँ अपने की कहऽ चाहबै आजुक दिनके लेल? आइ सबसँ पहिले तऽ महत्वपूर्ण दिन छै जे सदगुरुदेव भगवान जे एकटा माय बाप जन्म दै छै आ दोसर सदगति लेल ई हमरा सबके एकटा सदगुरुदेव जे छै से जन्म दै छै। आइ हमरा सबके शास्त्रीय कहै छै जे गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वर गुरुदेव साक्षात ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। आजुक दिन जे छै से बहुत महत्वपूर्णके दिन छै जे हमरा सबके प्रादुर्भावक दिन छै आओर आइ गुरु पूजा छै। आइ गुरुजीके जे छै से ओना तऽ नित्य नियममे पूजन गुरुसँ ही शुरू होइ छै, गुरु वन्दनासँ ही शुरू होइ छै, लेकिन आइ महत्वपूर्ण दिन छै, गुरु पूर्णिमाके दिन छै। आइ हमसब गुरु भगवानके जे छै से पूजन आदि इत्यादि कऽ कऽ आ फेर हमरोसँ जे दीक्षा प्राप्त लोकनि छथिन ओहो सब आबिकऽ एहिठाम पूजा करै छथिन। आओर गुरु ही जे छै से हमरा अहाँके एहि संसारमे एहि भवसागरसँ पार लगबै छथिन, ताहि दुआरे ई बहुत महत्वपूर्ण दिन छै। आ आइके दिनमे विशेष कऽ कऽ कहाँसँ अबै छथिन श्रद्धालु भक्तजन सब विशेष वृद्धिमे? श्रद्धालु भक्तजनके ई पूजा नहि छै, अपन अपन गुरुदेव भगवानसँ जे दीक्षित रहै छथिन, जकरा पर श्रद्धा रहै छै, प्रेम रहै छै, आस्था रहै छै, ओ सब व्यक्ति अपना अपना जाहि जगहसँ रहै छै ओहिठाम जाकऽ आइ सदगुरुदेव भगवानके पूजन आरती इत्यादि नैवेद्य प्रसाद भोग लगाकऽ फेर अपनो ग्रहण करै छथिन। ई मन्त्रके खास कऽ कऽ की महत्व छै अपना सभक मिथिलामे? मिथिला तऽ गुरुदेवके ही भूमि छै। एहिठाम अहाँके एकसँ एक महर्षि सब प्रादुर्भाव भेलखिन, विभू विदुषी सब सेहो प्रादुर्भाव भेलखिन। एतऽ माने अकल्पनीय गुरुदेव सब एतऽ एहिठाम महर्षि सब एलखिन, ताहि दुआरे सदगुरुदेव भगवानके हमर किशोरिये जी परम ब्रह्मामे तऽ किशोरिये जी ब्रह्माण्ड नायक छथिन, नायिका छथिन, ताहि दुआरे गुरु भगवानके ही भूमि छथिन। आओर ई महत्वपूर्ण भूमिके कारणसँ गुरुदेव प्रतिके आस्था मिथिलाञ्चलमे बड्ड छै। की कहऽ चाहबनि अपने शिष्य सभक लेल? शिष्यके लेल नहि, हम अपन गुरुदेव भगवान सम्पूर्ण हमर जे दीक्षा गुरु है, शिक्षा गुरु है, सदगुरुदेव भगवान सम्पूर्ण लोकनिके हम पहिले आज गुरु पूर्णिमाके शुभ अवसर पर चरण कमलमे दण्डवत नमन करै छी। आओर हमरासँ जुड़ल जे भी हमर अनुयायी भक्त प्रेमी आओर शिष्य छथिन हुनको सबके बहुत बहुत किशोरी जीके आशीर्वादक सङ्ग हम जे छै से नमन करै छी जे अहिना अहाँ सब सदैव किशोरी जीके चरण कमलके भक्ति स्वरूपमे लागल रहब। संत सेवा, अतिथि सत्कार, समाज सेवा, कुरीति विकृतिके हटा कऽ एकटा सद शास्त्रीय हमर सनातनके अनुरूप अहाँ सब सबके सेवा भावसँ नमन आ विनम्रता रखैत अपना आपके भक्तिमे स्वरूप बनायब से आग्रह करैत जय किशोरी जी, जय सिया राम। हाँ, बहुत बहुत धन्यवाद देवा चाहबनि। तहिना हमसब एहिठाम जे शिष्य सबसँ बातचीत केलहुँ, आइ गुरु शिष्यके दिन अछि, तहिना हमसब एहिठाम जे गुरु सँ सेहो बातचीत करैके प्रयास केलहुँ आ एतेक भीड़के बावजूद भी हमरा सबके प्रयास सफल भेल। एहिठाम एकदम जानकी मन्दिरमे अखन भीड़ उमड़ि रहल अछि, बढ़ि रहल अछि। शिष्य सब अखन आबि रहल छथिन विभिन्न ठामसँ हुनका पूजा करबाक लेल, गुरुके दर्शन करबाक लेल, आ जिनका जे जुड़ै छनि से चढ़ा रहल छनि। देखलहुँ हेँ जे कोन प्रकार जे मिथिलामे ई गुरुके मतलब जे मन्त्रके महत्व छै, ओना जिनकासँ श्रद्धा माने ओ आदमी हुनकासँ लै छथिन। तऽ आइ जानकी मन्दिरमे नहि, विभिन्न मठ मन्दिर सबमे आइ उपस्थिति अहाँके छै। आ एहिठाम जानकी मन्दिरमे गुरु पूर्णिमाके लऽ कऽ जे आइ नटुआ सेहो नचायल जाइ छै, जिनका का मन कामना पूर्ण भऽ गेल रहै छै, कोनो कौलना रहै छनि तऽ जिनका मानल रहै छै ओ ओहिके लऽ कऽ एहिठाम एकदम देख सकै छी कतेक जे अखन सैकड़ो सैकड़ोके संख्यामे अखन भीड़ बढ़िए रहल अछि। तऽ हमसब अपने सबके ई देखाबऽ सकलहुँ। आइके दिनके महत्व जे छै से हमसब जानकारी करा सकलहुँ शिष्यके तरफसँ सेहो आ गुरुके तरफसँ सेहो। अखनके लेल जे छै से टीवी टुडे विशेष रिपोर्टसँ हम चाँदनी विदा लेब। तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार। आइपिएस एजुकेसन हब, जनकपुर धाम 12, रारबा क्याम्पसको पछाडि। यहाँनिर शाखा अधिकृत, नायब सुब्बा तथा खरिदार, विद्यालय निरीक्षक, प्रदेश र स्थानीय तह चौथो र पाँचौं तह, शिक्षक सेवा आयोग, मावि, निमावि तथा प्रावि, नेपाल प्रहरी तथा अनुसन्धान, शिक्षक लाइसेन्स, वन रक्षक, नेपाल राष्ट्रिय बैंक, नेपाल बैंक लिमिटेड, कृषि विकास बैंक, कम्प्युटर अपरेटर, शाखा अधिकृत, नायब सुब्बा तथा खरिदारको कक्षाहरू भइरहेको छ। त्यति मात्रै होइन, नेपाल विद्युत प्राधिकरण तथा राष्ट्रिय वाणिज्य बैंक लगायतका सबै सार्वजनिक संस्थाहरूको विशेष तयारी पनि गराइन्छ। हाम्रा विशेषताहरू: नेपालकै उत्कृष्ट तथा दक्ष प्रशिक्षकहरूद्वारा प्रशिक्षण गराइने, दैनिक नमुना परीक्षा तथा फिडब्याक उपलब्ध गराइने, रिकर्डेड भिडियो तथा उत्कृष्ट ह्यान्डआउट उपलब्ध गराइने, फ्री लाइब्रेरीको व्यवस्था उपलब्ध गराइने, मोडर्न टेक्नोलोजीको प्रयोगद्वारा प्रशिक्षण गराइने, एक्स्ट्रा मोटिभेसनल क्लासको व्यवस्था, जेहेन्दार, महिला तथा शारीरिक अशक्त विद्यार्थीहरूलाई विशेष व्यवस्था, कमजोर विद्यार्थीहरूको लागि छुट्टै एक्स्ट्रा क्लासको व्यवस्था। आइपिएस एजुकेसन हब, जनकपुर धाम 12, रारबा क्याम्पसको पछाडि। सम्पर्क 97 6 93 84 666, 98 2 58 24 765, 97 6 44 96 111 र 98 1 86 43 312।